बांध के राखब हम कलमपू से, तोरा हम घूमे बुच टेम्पू से। बांध के राखब हम कलमपू से, तोरा हम घूमे बुच टेम्पू से, तोरा हम घूमे बुच टेम्पू से। भोरे भोरे केकर मुँह देखा उठली जे अखन तक जे एको गो सवारी के नहि हम देख रहल छी। ना कोई आ रहल है आ ना कोई जा रहल है। की हेतै की नहि से नहि जानि, लेकिन साफ सुथरा कऽ दै छियै। अरे कोई ने कोई सवारी तऽ एबे करतै। हमर राजा हिंदुस्तानी हमेशा तैयार रहै है हमरा खातिर। एकदम रेडी कऽ दै छियै, एकदम चकाचक कऽ कऽ। आ देखियौ ने अपने पसिंजर रोकतै। अरे भाई साहब कहाँ जेबै कहाँ जेबै? आउ आउ आउ, लहरिया Laheriasarai bus station, Alpatti station, bus stand. आउ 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 आउ, हैदराबाद हैदराबाद दिल्ली मोड़। आउ आउ। चुनालाल। हाँ मैडम। रे को टेम्पू गाड़ी वाड़ी मिलेगा कि नहीं मिलेगा? हाँ? मैडम हम तो कहने चलिए चले आ सवेर सकाल, अखन तक नहीं एलै टेम्पू वाला। हम तखन की से तू करिए? हमको पैरे पैरे ले जा रहा है। बता, रात भर हमको प्रोग्राम में नाचना है और तू हमको ऐसे ले जाएगा तो काम चलेगा रे? नहीं मैडम, अब की करिए हम? ओहि सरवा के कहै चलिए हमर मैडम खाली में नहीं है, तैयो उ एगो पैसा। तो तुम क्या करता है कि कहाँ कहाँ का प्रोग्राम ले लेता है, इतना इतना दूर का प्रोग्राम ले लेता है कि हमको समझ में नहीं आता। अच्छा ये तो बताबे नहीं किया तू हमको कि प्रोग्राम कत लिया था। मैडम हाँ। ई प्रोग्राम छै भोको पट्टी के। भोको पट्टी? हाँ, वो देखिए। भी छठियार के प्रोग्राम छै। छठियार के? हाँ। अरे आ कहीं छठियार के भोज में पैसा उसा घेर लिया था? नहीं मैडम, से तो आधा बेना पकड़ा देने है ना। अच्छा तो हम दे दिया था ना? हाँ आधा दऽ देने है। चलो ना, लेकिन एगो चीज से बड़ा कष्ट हो रहा है हमको। की भेल मैडम? गाड़ी घोड़ा नहीं मिल रहा से हमरा पैर दुख रहा है अखन तक। चलू ना बस स्टैंड में मिले जेते एको गो टेम्पू। एगो बस स्टैंड में तो एगो रिक्शा नहीं भेटा है। हाँ? आ रास्ता इतना दूर हम लोग चल दिए, पहुंच गए, आ आगे कथी मिलेगा? चलू ना कनी दूर और है बस स्टैंड। चलो। ओतऽ मिले जेते टेम्पू सब। सुनो ना। हाँ। 2 रुपया का दाल बूटो ले लिया रहता तो रास्ते रास्ते फाकते आते, कुछ लेबो नहीं किया। रात के प्रोग्राम से नहीं थकल है अभी हम। हाँ? चलू चलू। रे। हाँ मैडम, हैया टेम्पू वाला, टेम्पू वाला। टेम्पू से बांध के पहले राखब पूछो ना कि कलमपू कतऽ जाएगा। से। हाँ? टेम्पू पूछिया, वाला, टेम्पू पूछिया। वाला। आउ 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 आउ, लहरिया सराय बस स्टैंड। ए टेम्पू वाला। हाँ हाँ। औ कतऽ जेबह? कहाँ जेबै? हाँ। रे दरभंगा में यहाँ के कहाँ जाके ऐसे कहियो खाली। हमरा जाय के है भोको पट्टी। हाँ, भोको हाँ। पट्टी? हाँ। ई कतऽ है यौ? अरे ई नहीं है कन पोपो पट्टी के बगल में ई चोको पट्टी आ ई पुखो पट्टी नहीं है कन? हाँ। उहा के बगल में छै भोको पट्टी। आहि रे बा, ई क्या गो पट्टी के नाम के जा पड़तै यौ? चलू ना, अहाँ के तो पाई के मतलब है नहीं यौ। आँय? ओ, तो ठीक है, गाड़ी ठीक। चलाता है तो तोरा तो जहाँ जहाँ कहेगा, जखन जखन कहेगा तखन तखन तुमको जाना पड़ेगा। हाँ मैडम चलू। अखनी अरे हम बा। हमरा पर प्रोग्राम छूट जाएगा तो हमरा बेइज्जती हो जाएगा। ए, ई के है, ई के है लड़की अहाँ के संग में? ई हमर मैडम छै। हाँ। मैडम? हाँ। मतलब मैडम की? मैडम हमर छै कन प्रोग्राम करे जा रहल छै। प्रोग्राम करे जा रहल है? हाँ। आइयो। की? ई प्रोग्राम वाली है? हाँ यौ। है। की हाल समाचार है? Don't touch me. की कहल के गाड़ी पर लकै हमरा पुरखा के? नहीं, मतलब कहलक ओकरा नहीं छुइयो। अहाँ किया छुए छियै, आँय? ओ हे, ए, नहीं, इएह दुआरे भियार के देखै छलियै कि हमर जे भाई के बियाह सुनो। होतै ना। तखन तू जाएगा कि नहीं जाएगा से ना बाजो। हाँ पहले बाजू। हाँ हाँ ले जाएगा रे, आप जहाँ जाएगा तहाँ तहाँ आपको ले जाएगा। चुनाला। हाँ मैडम। छठियार का अथी है प्रोग्राम, अगर छूट जाएगा आ पैसा घेराएगा तो समझ जाना तू। नहीं मैडम नहीं छूटते, चलू यो चलू। अहाँ के नाम चुनालाल है? हाँ हाँ। आइयो। की? ई प्रोग्राम वाली सब जे है हमरा सबके संगे जेतै कतौ? कतौ जेतै? पुरखो पट्टी के बगल में जेतै, भोंको पट्टी। अरे उ तो अहाँ ना लऽ जाइ छियै। हाँ। हम जे कहियो बजेबै तऽ हमरा संगे एतै कि नहि से कहियो। कथी सिखा पाइ रहा दियौ, है उसको? प्रोग्राम करवा लिअ राति के। प्रोग्राम नहीं करबे के है। है। रे इम्हर आओ ना तुम। हाँ? की? उम्हर सिलिया सिलिया के बतिया रहा है, कहीं लगा देंगे अभी तो मुंह हाथ में से खून भभकने लगेगा। है, मैडम, प्रोग्राम अहाँ के बात करै छियै ना? अखन का प्रोग्राम हमार छूटल जा रहा है आ तोरा बिहान परसों कराएगा कि नहीं कराएगा, तू लफुआ लफंगा लगता है। पैदले चलो। है। चलो। चला चला हो चला। चलो। ए, रुकू ना, रुकू ना अभी। आओ मैडम। तू जाएगा कि नहीं जा? उतर ना रे। ए, जी, मैडम, लाल जी, उतर। सुन, यो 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 भाई साहब। उतर। की? रे ड्रेस मेरा छूट जाएगा, बाप रे, हम क्या पहन के नाचेंगे? हाँ। ए सुना लाल जी। की भेल अहाँके? अरे ई जे यहाँ के ई मैडम है, हाँ, से हमरा संगे होतै सिटिर पिटिर कोनो मामला? है, अहाँ की बाजि रहल छी यौ? हाँ। आँय? सही कहि रहली है ना? कहियो ने भऽ सकैया ई बात। या। समझलू? पेरे प्रोग्राम वाली के तो हम देखने रहिए, वो बेचारी हमारे फोनो नंबर देलकै एक दिना बतिया ला, ओहिके बाद जे जेबी में लऽ के जे गेलियै पोखरी में नहाय ला, वएह में गइल गेलै। आपका प्रोग्राम कराना होगा ना तो हाँ। हमरा फोन कीजिएगा पोस्टर वाला नंबर पर, तो हमार बुआई उठाएगा चुनालाल आ हाँ। तहन आपसे बात होगा, पैसा दीजिएगा, हम जाके प्रोग्राम को आएंगे। आइडी गाड़ी हम सब अभी प्रोग्राम चलना नहीं करै छियै। अभी चलना है तो चलो ना तो चलो। तऽ ई चुनालाल। प्रोग्रामे वाली है ना? हाँ हाँ। कहीं एहन नहि होय, एकटा फिक्की भेलै, लड़की आके बैस गेलै टेम्पू में, बुझलियै? आ खोजैत खोजैत ओकर माय बाप एलै, हमरा ततेक मारि मारलक तहिया। अहाँके किया मारत यौ? आँय? रे ओकरा मन भेलै कि हमर दवा भगा के लऽ जा रहलै हन। हाँ, तू चलेगा कि नहीं क्या चलेगा? दुआरे उसको पहले सब कऽ बाजू। के पूछे बाप पड़ै। रे बाप, या फोनो आ गया, देखो देखो। मैडम मैडम, लाओ लाओ, बात करै छियै। हेलो, हाँ, कहाँ से बोल रहा है? हुआ लो भोको पाटी से लो बतिया। हाँ हाँ, हेलो, हाँ, की भेल? ओ मरहाज आबि गेल। हाँ हाँ, हम टेम्पू वाला छी, हमरा लग है दुनू। तू है। ओ तू टेम्पू वाला है तो काची बतिया रहा है सर? ला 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 मैडम मैडम। यहाँ जेबै। हाँ, हेलो, हाँ, वो एगो पागल टेम्पू वाला है, उसका टेम्पू पंचर हो गया है, तहन हमको रोड पर खड़ा कैले है, आ रहा है। हे, पंचर नहीं है। रुको। हवा पोपो भरल पट्टी में है। कहियो ना, पोपो पट्टी में छियै। आँय? पोपो पट्टी में। हाँ, पोपो पट्टी में है। हाँ। भोपो पट्टी पहुँचने वाले हैं, क्या किलोमीटर पीछे पूछ रहा है। कहियो ना आए घर के अढ़ाई बगल में किलो, जे अढ़ाई है। किलो, अढ़ाई 10 किलोमीटर। कदम पीछे है कि हाँ हाँ हाँ, कहियो। आता है, रखो पैसा काटा नहीं तब तोरा छुल छुल मुताएगा। ना मैडम। हाँ। काटे ले देबै हम पैसा। अहाँ ओकरा कहबै नहि यौ, हमरा चिन्है यऽ ओतऽ के लोक सब। रे बैसू बैसू अहाँ टेम्पू में। छठिहार का प्रोग्राम है, सवेरे से नाचना होगा वहाँ। हाँ। हाँ। रे अहाँ टेंशन नहि लू रे, बांध के राखब हम कलमपू से, तोरा हम घुमाए गोरी टेम्पू से। बांध के राखब हम कलमपू से, तोरा हम घुमाए गोरी टेम्पू से। है, कतौ नहि घूमतै हमर मैडम। जाए साटा में, साटा में जाय दियौ, प्रोग्राम करते तहन ना। अरे साटा में जाए यहाँ के मैडम, कराटा में जाए, लेकिन हाजिर है ई बंदा यहाँ के घुमावे के खातिर। बैसो बैसो टेम्पू में। पैसा कितना लेगा? ए, सुनो पैसा ना, ई पैसा रख लो, पैसा प्रोग्राम में पेरेगा। ठीक है मैडम। 75 75 150 दऽ दियौ। 150? हाँ। तो रास्ता में किसी को नहीं बैठाने देगा, चलो। हाँ हाँ, केकरो नहीं बैठाएगा। चल चुनालाल, प्रोग्राम चलू छुटा मैडम। तुमको रे छोड़ेगा पैसा नहीं। लेगा आपसे तो किसी को काहे पाछे बैठाएगा? बैसू मैडम, पाछे। हम्म। हाँ। ए, हाँ, आओ ना। सुनो ना। की? पाछा में हमको उल्टी होता है। तैयार गई, आओ ना। हम बोकर देगा इमे। बखोर देबै? हाँ। आगे में में ठीक रहते आगे हाँ में। हाँ, अगाड़ी आओ, आगे में तो सोझ रहता है। आओ ना रे, ये तो पर एसीओ हम लगेने छे गाड़ी में। जल्दी स्टार्ट करू, चलू चलू, पकड़ लेलू हम लोहा। अहाँ स्टार्ट कर रहल छी ना? ए, मैडम। हाँ। अरे अहाँ के की नाम भेलै? हमर नाम? हाँ। हमर नाम भेल लाली। लाली? हाँ, ललिया ललिया कहै छै लोग। लालिया नाम है? हाँ। घर कतऽ भेल? ए, अहाँके घर से की लेना देना है यौ? अहाँ चलू ना जल्दी हमरा। अरे जहिया जहिया यहाँ के प्रोग्राम जहाँ फिटी होतै, हाँ, फोन करबै, टेम्पू लऽ कऽ धड़क दे पहुँच जेबै हम। हमर मोबाइल नंबर लऽ लेब, हम मैडम वाला नहि दऽ सकै छी मोबाइल नंबर। प्रोग्राम वाली के कोनो घर होइ छै? जतऽ धर रहै छी ओतै घर। हाँ। लबा लबा बोलता है, मुंह हाथ फोड़ देगा बात तुमको। बुझबे नहीं करै है का। आप गाड़ी वाला है, चलो ना। हाँ। तऽ कहाँ घर पर है? फिर उहे बात पूछता है तू, मारला पर से मुंह सोच कर देगा। ए। आ, नाचने वाली का कोनो घर होता है रे? यौ, नाचे वाली सबके घर नहि होइ छै, ओहि दुआरे हमरा सबके घर दुआरि नहि है कान, जतऽ गेलू ओतै घर बना लेलू। हाँ। हाँ। सुनो ना, आ घर द्वार है तो इसको कहला बताएंगे हम। नहीं नहीं मैडम। हाँ। अच्छा, घर नहीं है तो कम से कम जे है मोबाइल नंबर दऽ दू ना। है, की करबै अहाँ मोबाइल नंबर लियौ? अरे गांव घर में बहुते लोग सब कहैत रहे हमरा प्रोग्राम चाही, प्रोग्राम चाही। हाँ तऽ हमर मोबाइल नंबर लऽ लेब, चलू। ओ हाँ। मैडम से बतियेतै तब ने फिटिंग होतै। नहीं नहीं, इहे डील करता। हम ही डील करे छे सब किछ, साटा टाटा बुक हम ही केलू, खाली मैडम के हम साथे गेलू। साटा हो चाहे सगुन का पैसा हो, इहे लेता है। हाँ। इहे बांधता है साटा की खाली। आ ओहिमे जे नाच करे ना हमर मैडम, हाँ। ओहिमे जे पैसा लुटबैत रहे तऽ हमही बीच बीच के राखे छियै, बोरा जमा में, करै छियै बोरा में। हाँ। आ जेना कोन कोन गीत अहाँ सब गबै छै प्रोग्राम में? अरे आप चलिए ना, हमर सो छूट। चलू ना जल्दी। नहीं नहीं, अरे एकटा हाथ गाना उठा के जे रखिए ना। चलल रहे ना हमरा सबके गांव में, जे प्रोग्राम भेल रहे ताहिमे जे देखिए, रुपैआ देखिए, फेर फोन आ गेल। उठाओ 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 मैडम। बाप रे। उठाओ जल्दी। हेलो, हाँ हाँ मनोज जी, तखन आ रास्ते में है। अरे मुनि मचरा आप कथी कहेगा लो। ला, ला, ला। तैयो ना चोपो पर। हाँ हाँ, हेलो। रुको ना। हाँ हाँ, आइयो, पहुँचिए वाला छी। की कहलियै? नहि नहि, हम तऽ चौको पट्टी चलि एलू। हाँ हाँ हाँ, जे गाड़ी नहि पहुँचे वाला छी अहाँके। पूछो ना, छठियार पूजा किया? छठियार पूजा गेल से अरे अखन टाइम छै। कहियौ ने ढोरबा टेम्पू वाला के टेम्पू में छी। हाँ हाँ, ठीक छै ठीक छै ठीक छै, तुरंत पहुँचलू हम अखन ते। काटू। हाँ, आता है, रखो, आता है। राखू राखू। लाइट जल्दी जला करू ना। के राख। अहाँ तऽ एना टुप टुप बजने जाइ छी जेनाकि जनैत होइए सबके। ए बुझियौ रे, गांव घर के लोग है तऽ केना नहि जानबै? आ, पूछै छलियै उ बात से कहियौ ना। अरे चलो ना, लेट हो रहा है। प्रोग्राम वाला पैसा ले लेगा, अथी पैसा काट लेगा, भरत नचेबो करेगा। रे चलो रे। ये नहीं। कोन कोन गाना पर डांस करै छियै? गाना का कोई ए और अंत नहीं है। अहाँ गाना के पाछे किया भागल छियै? पब्लिक जो डिमांड करता है हाँ। उसी पर नाच देता है। अभी अभी आप डिमांड कीजिएगा, उसी पर नाच देगा। अरे एकटा जे लड़की डांस केने रहै यो, की कहै छै, डीजे के तार तोड़ि देबौ रे। बाप रे, रुपैआ ततेक नहि पड़लै ओहि पर से मत पुछियौ। हाँ हाँ। ताहि पर करै छियै। हाँ, चलू चलू चलू, अहाँ जएह पर कहबै सएह पर हम। चुनालाल। हाँ मैडम। काल के प्रोग्राम कतऽ है? काल्हि के? हाँ। झोको पट्टी में। सब पट्टिए पट्टी है ना। हाँ, आ, इएह इलाका में है ना। हाँ। ओतऽ दस से पंद्रह छोड़बै गो ओतऽ पट्टी जेबै। पट्टी सब सटले है। सुनो ना। हाँ। एहि बेर के लगन खूब कमाएगा हम सब एतऽ की। ए एहि बेर अपना कलकत्ता ले जाएगा। हाँ। बोरा भर के रुपया लेने आता है ना हम सब इधर। ताहि दुआरे तऽ एगो बैग खाली राखने सोच छियै। रखो ना। हाँ। तुम्हारा मुंह नहीं ठीक से देखता है। आ ठीक है, बैठो, अब स्टार्ट करै छी हम टेम्पू। हाँ। हाँ, जल्दी चलू। चलो। अरे जल्दी चलो ना, लेट हो रहा है। हाँ। स्टार्ट कर रहल छी, स्टार्ट कर रहल छी। हाय हाय, हाथ हटा के रखो। की भेल मैडम? अरे डिस्टर्ब कर रहा है हम। अरे पहिले न्यूट्रल करबै तब ना कलर छोड़बै, ताहि हाँ। दुआरे रुकू। हाथ संभाल के रखो ना। रुकू ना। रे क्यों चाप रहा है रे? है ओना क्या करै छियै यौ? ए सरकार, गाड़ी के पहिले न्यूट्रल करबै तब ना कलर छोड़बै तऽ आगे भागतै। ए। ताहि दुआरे जे नचा रहलियनि चाभी। तो केहू नहीं काहे ऐसे कर रहा है तू? हटो। देखियौ रे, केहुनी चलि जाइ है ना ओतऽ। ए हम तऽ इधर चाभी तरफ अपन हाथ केने छियै। चल जाता तो वही हाथे चाबी घुमा। बुझियौ रे, एना अहाँ किया करै छियै? हमरा पर एहन बात किया दिमाग लगेने छियै? है अहाँके नहि मालूम है, अतः लेडीज पैसा है कन, ठीक से हम चाबी अरे घुमैयै। से तऽ बुझलियै, चाभी घुमाबियौ। हम गाड़ी स्टार्ट केना छोड़ि दू? करू ना जल्दी अच्छा से करो। स्टार्ट। देख, हाय हटो रे, चलो न। प्रोग्राम होगा ना कुछ होगा, प्रोग्रामो छूट जाएगा। वहाँ जाएगा तो लात जूता खेबे करेगा। आई टेम्पू वाला जो है सो ये बहुत पागल है। चलो जाओ, तुम्हारे चक्कर में आज मेरा प्रोग्राम छूट गया। ओ! पागल कहीं के, आ केहनी से ऐसे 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 कर रहा था हमको, देखो तो। चलो। और रुको। रुको। रुको रुको रुको, फोन आ गया। आ, ओकरे फोन है की? हेलो, रुकू रुकू रुकू। हाँ हाँ, हम ढोरबा टेम्पू वाला छी आ एखन टेम्पू स्टैंड में हम बैठल छी, बुझली? तुरंत 1 मिनट में गाड़ी खोलबै आ हुआ के यहाँ के घर पर पहुँच जायब, बुझली? ठीक ठीक है, ठीक है, राखू राखू। मोबाइल लिया ना मैडम, ओकरा से आ रहल छीनू ना। छी। अरे ला ला काटू। हेलो। काटू ओकर फोन। हेलो, हम बाद में बतियाता है, रखो। ठीक ठीक, स्टार्ट कर रहल छी। चलू। अरे फिर तू हाथ घुसियाइए रहा है। चलो रे, चलो चलो। हाय ए मैडम, रुकू ना। चलो, कथी रुकेगा? चलो। कथी रुकेगा रे? रे कथी रुकेगा? तू पागल है, मेरा प्रोग्राम छड़वा दिया है। हाँ? पागल है क्या? मैडम रुकू ना, यहाँ कतऽ भागल जाइ इस समय से बात बंजन कैले है, अब मेरा प्रोग्राम छूटने वाला है। बताओ, हम वहाँ तक नहीं पहुँचे हैं, मेरा पैसा काट लेगा पार्टी। हम क्या करेंगे, नहीं करेंगे। जाओ, चलो रे, चलो चलो मैडम, ए रुकिए ना। हाँ, क्या है रे? ना। रहने दो, ये चलो। पहला सवारी अहाँ छलियै। रे पहला क्या, तुम्हारा आखिरी सवारी था। जाओ, चल चल। चलू ए मैडम, चलू। मैडम, चलो। अरे बाप, देखियौ ये क्या मैडम है, कर दही मारि बैठलै घीचल तमाचा, लेकिन कोई देखलकै नहीं ना, नहीं तऽ ढोरबा के क्रेडिट पर पड़ि जेतै। खैर छोड़ू, कोई नहीं देखलकै, सब पिलान चौपट भऽ गेलै। एगो सवारी फंसलै आ से देखियौ ओहो ठीक नहि। ढोरबा टेम्पू वाला छौ? हाँ हाँ हाँ, हम ही छा, हम ही छी ढोरबा टेम्पू वाला। उ दुनू कहाँ गेलै? ऑर्केस्ट्रा वाली सब छलै से। के? ऑर्केस्ट्रा वाली। तू कहला 2 मिनट में हम पहुंचाबे छी। ओ अभी के की केला ओकरा है तो सबके? ओकरा तऽ छोड़ि देलियै हम, आ उ कतऽ जेतै की हमरा कोई पता। तोरे टेम्पू पर बैठला छाल। नहीं जाने गेलियै। तोरे से हम बात केले छाल। बात केने रहियै सही में रहै हमरा संगे। तू बात केले छाल तोरा। ए फिर हमरा यहाँ किया मारै छी बौआ? तोरे से हम बात केले छाल कि तू पाइ पहुंचे अहाँ दितियै, पाइ उ लीतै तऽ फेर बीच में हमरा किया ठोठिया रहल छी? अब भी छोड़ दे छे, अब फेर अयबे बाद में मारबे। पहले ऑर्केस्ट्रा वाले के जाय छे खोज के लेके आबे छे। तोरा से ज्यादा बड मार मारबे ओकरा। जा रहलियन। बुझियौ ई केहन बंकाज आदमी है, धाँइ धाँइ लगल तमाचा खींचा। देखलियै ढेल तमेटा खींच देलकै उ छाड़ा। ए रे पाइ उ दीतै आ नाचतै उ छौड़ी, आ हमरा बीचमे किया लपेट लेलकै? इएह कहै भाय लाय के जमाना नहीं ठीक से आदमी के सेट करै है। देखू अहाँ सबके सामनेमे तऽ मारि बैठलै, आर कोइ तऽ नहि देखलकै, लेकिन अहाँ सब देख लेलियै। ताहि दुआरे अहाँ सबके कहि रहल छी जे देखली से देखली, लेकिन केकरो कहबै। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।